समझ ही नहि आबै छै। कए दिना कहलियै हम अपना कनियाके, चलू मंदिर पर जेबै। आइ जेबै, सोम भेलै, काल्हि मंगल भेलै, तऽ कहियो बुध भेलै, तही नहि के समय खींच लै छै। ए, की करै छै ये? हाँ, ये भेलै, भए गेलै। आब या ये ये जल्दी। जेबै नहि मंदिर पर? चलू ने, तैयार भेल छै, चलू। एहिना तैयार होइ छै? केना तैयार होइ छै? हम देख कहै छलियै टम टम पर आबै छै। टमटम आइ कीन कऽ देने छै? टमटम पर आबै छै? चलू, पेंट और चेंज करबै कि इएह लगे ने जेबै? एहि पेंट मे गर्मी नहि लगै छै, तार जकाँ हवा ढुकैत रहै छै। आइ काल्हि जे छोड़ा है जींस पैंट, चल ना। जींस पैंट पीले जे छोड़ा है। ये ओतऽ फूल तूल भेटै छै बैठ ना। तऽ मंदिर मे फूल नहि भेटै छै तऽ कतऽ भेटै छै? अदालत मे? चलू ने तऽ अदालत मे। कते छम छम माला केहन लागै छै? कोन माला पिन्है छै? गो, ई माला देलकै एगो गो, कहलकै ई माला राखने रहबी ने गर्दन मे तऽ तोर कनिया कंट्रोल रहतौ। आ कथी? न नहि। ले ले ले, झगड़ा नहि कर, चल चल चल। आना सुनू, कहै छी हम ओहिठिना जा कऽ मांगबै तऽ हमर इच्छा के मांगबाक चाही, बीचमे नहि बाजब से हम कहि देलहुँ पहिले। बिल्कुल नहि बाजबै, अहाँ जे कहबै से करबै। ऐ चलू ने। चलू ने, पहिले टांग धोबै तब जेबै ओने। मंदिर पर जाइ छै तऽ टांग धोइ छै लोक? की धोइ छै? टांग मे पानि लागि जेतै। हँ, तऽ टांग मे पानि लेबै ने, धोबै टांग के तब भगवान लग जेबै ने। गो बाप गो, ई मूर्ति छै यार। हाँ? गो मूर्ति भगवान गुज गुज करे छै ये। बाबा छै, टांग धो ने। बाबा छै? हाँ। बाबा गो, एकर मुंह कोना छै ये? ओहि बगल। या टांग धो ने पहिले ये। आय बजै छै ये। बाबा चेठना का कहै चेठना मंदिर के बाबा छै तऽ सुनै नहि छै? बाबा गो, ओ बाबा गो। अरे के है बच्चा? आ के है? आँखि नहि है तोरा? अरे हम तऽ अखन ध्यान में छलहुँ हैं, अखन हम प्रभु जी के ध्यान में बैसल छलहुँ। बड़े के कह दियौ ने अपन वाला गप ये। की बात, की बात? अहाँ साइड लग हम कहै छी, बाबा हम बहुत दुखी छियै, बहुत पीड़ामे छियै। दुखी ओ होइ छै बच्चा जे पहलो कतौ जाइ छै तऽ बाबा के पहिले प्रणाम करै छै। सबसँ प्रणाम। पहिले आ, प्रणाम, करै छै। प्रणाम। अखनी प्रणाम करै छै। ऐ गोर लागिए ने। हाँ, जीवित रह। अच्छा बोला आप। बाबा, 10 बरस भए गेलै बियाह भेला, अखनी धरि एकटा लाल और एकटा धिया पुता नहि भेल छै हमरा। अच्छा अच्छा। हम चाहै छियै जे हमरा तू अगर तोहर कृपा दे तऽ हमरा एकटा बेटा चाही। अरे कृपा के बात छै, तोरो के अखन उम्रे की भेल है? अखन तऽ बहुत के माय बाप ई चाहे छै हमर धिया पुता खेलेतै ढलेतै। एकटा अवस्था हेतै तऽ धिया पुता हेबे करतै। हेबे करतै ना। उमरमे बाबा नहि ने होइ छै कोनो फरक। लोक सब है टोल पड़ोसा के, गो बाबू एकर देखिए, 10 बरस भए गेलै बियाह भेला, अखन एकटा धिया पुता नहि छै। लोक चट से ना उलहन दए दै छै बाबा, लोक बझिनिया कहै छै। खैर उ ओकरो आरके नट ओकरो आरके ओकर समस्या छै, उ सब कहने छै, ओहि तरह से कहै छै लोग, लेकिन तोरा ई सब बात नहि छै। लेकिन तू सब एलहक अगर एहि तरह से बात कहै छै धिया पुता वाले बात, तऽ ई अपना से नहि होइ छै, ई तऽ मालिक के कृपा होइ छै, भगवान के कृपा होइ छै, असीम कृपा जकरा पर होइ छै ने ओकरा। मालिक के कोन हम एहन दुख देने छियै जे हमरा 10 10 बरस भए गेलै, एकोटा धिया पुता नहि देलकै? अच्छा अच्छा। ऐ ई बाबा, अते गप करै लए कहै छी, शॉर्टकट में कने हंसे खेले के उम्र छलै, आब धिया पुता है तू। हाँ, अरे आब नहि, ओ बात नहि कहू। हम पहिले एहिठाम तऽ पैर हाथ धो ले, मनके पवित्र कऽ के अपना माता पिताके सुमरि कऽ, पहिला ओ जे सबसँ बड़का देवता छै डिहबार वालामे माथ लगबऽ आ ओकर बाद आब हम छेबे करी, हमर आशीर्वाद हमेशा साथ रहतौ। कते नीक बाबा छै ये। हेतै। टांग हाथ धोलिया गो बाबा। हाँ, तऽ जाओ। जबाओ। हाँ, बढ़िआँ चलू। छै। गोर लागो ओहिठिना से दीवार बाबा। अतो सा कामना पूरा करियो हमरो के। हमरो मना कामना पूरा करियो। चलू भीतर आउ। चलू या नहीं यार ये गोर लागू नहीं ये। जय दीवार बाबा, हे दीवार बाबा, हे दीवार बाबा, इच्छा तू पूरा करियो। हे दीवार बाबा, हमर सब मनोकामना तू हमरे सब मनोकामना पूरा करियो। हमरा तो सब चीज के पूरा देनो छ तू, हर चीज हमर पूरा केनो छ तू। दुख में सुख में तू हमरा एक नजर तकते रहे छ। तोरा चलतब से अखनी सब चीज में आवाज छी हम, एक नजर तू देने रहे छ हमरा पर। जतऽ जाइ छै ततऽ कोनो कलेश नहि लागऽ दै छ, दुख में सुख में तऽ साथ दै छ। लेकिन एकटा कमी छै हमर जिंदगी में, तू तऽ जानिते छ। कथी कमी छै ये? सब कुछ दीवार बाबा देने छै, देने छै मोटरसाइकिल, कार, तबरी खेत में धान ओ छै, मुसरी आयल पा, केला आयल पा, सेहो छै। तऽ हम कहै छियै ने सब चीज देना सकै के। हाँ। आ हम मांगै छियै ने अपन एकटा हमरा जिंदगी में एकटा बेटा हमरा भए जतियै ने, बस एतने मांगै छियै दीवार बाबा, हमरा एकटा बेटा दए दिअ तू। नहीं गो अगो दीवार बाबा, हमरा पहिने बेटी दिया गो, हमरा नीक बेटी कथी हेतै? बेटा आबि हेतै कि ने? बेटा रहतै तऽ नीक हेतै कि ने? बेटी नहीं है। नहीं झगड़ा नहीं कर, चलो ओतऽ बाबा छै ओतऽ देखैए। नहीं पहिने फरिएबै। नहीं ओतऽ हे दीवार बाबा, एहिना करैत रहतै, हमरा बेटा दिअ। हे दीवार बाबा, हे दीवार बाबा, हम आँचल फैला कऽ तोरा हम कहै छियै। नहीं दीवार बाबा, आकरा नहीं, हमरा बेटी दिया, घर के लक्ष्मी है छै बेटी। जाओ हे दीवार बाबा, हमरा बेटा एकटा दए दिया, तोरा जिंदगी में कुछ नहीं हम मांगबो तोरा से। नहीं दीवार बाबा रुकू ना, हमर गप सुनिया दीवार बाबा, कर नहीं सुनिया। यहाँ नहीं हम कम लाभ न छै ना करा, हम तऽ अतने टा तऽ तोरा पूजा करै छियै ने दीवार बाबा। हमरा एगो बेटी दियो, बुढ़ारियो में बेटी के सेवा करै छै। उ कहै छै हम आन गाम से आनना चाह, हम तऽ जाहि गाम में छलियै तहु गाम में तोरा सब दिना साँझ दैत रहियै, सब ने तोरा पूजैत रहियै, सब ने तोहर दुआरि निपै छलियै। हे दीवार बाबा, तू तऽ जानिते छ, नैहरा ससुरा सगठे तोरा मानै छियै हम। हे दीवार बाबा, हमर बात तू मानिय, हमर मानिय दीवार बाबा। हे दीवार बाबा, एकटा बेटा हमरा दए दियौ। 5 किलो लारू चढ़ेबै। हे दीवार बाबा, नीक बेटी दिया, संस्कारी बेटी दिया, पढ़ा लिखा के ओकरा बड़का हाकिम बनेबै। हे दीवार बाबा, ओना जाओ चल ना, बेटी कथी करै छै? वहाँ चल। हे दीवार बाबा, हमरा बेटा देबह, हम बेटा के सपना छै हमर इंजीनियर डॉक्टर बनेबै, विदेश जेतै। चल नहीं मंदिर में ओकरा विदेश विदेश नहीं पठेबै, हमरा बेटी दिया पहिने। दीवार बाबा, हमरा बेटा दिया, हम ओते कहि कऽ जाइ छै। दीवार बाबा पहिने बेटी दिया दीवार बाबा, पहिने बेटा दिया दीवार बाबा, पहिने बेटी दिया दीवार पहिने बाबा, बेटा दिया दीवार आब बाबा। ओतऽ फैसला न होतै बाबा लग। दुनू झगड़ा अच्छा, करै रुक छै, ना, एक बार झगड़ा कर एक बार और मांगि ले, चला ना गे दीवार बाबा, हमरा बेटा दे दिया। हे दीवार बाबा, एतने मांगै हट छियै नहीं दीवार बाबा, हे दीवार। हे दीवार बाबा, हमर विनती सुन ले। हाँ सुनि लेलकै, चलू ने तब, चल चल चलू ने, झगड़ा नहि जाइ चलि आबे। एहन चिकन बहुत देला, लेकिन जुइत में नहीं रहे छै, सेहो कह दिया। हे दीवार बाबा, चलू ओतऽ। हे दीवार बाबा, ओकरा कोना कोना कए कऽ पठा देलियै। हे दीवार बाबा, हमरा सब चीज तऽ देना छ, एकटा बेटा दए दिअ। हे दीवार बाबा, गोर लागै छै। हे बाबा बाबा, हम आगू में आबि कऽ कहै छियै, आगू भए कऽ हमरा पहिने बेटी दिअ। हे दीवार बाबा, बेटी बड़ी ले तोताराम, तोहर मनोकामना पूर्ण हेतौ, तोरा पहिले बेटिए हेतौ। हे दीवार बाबा, हमर मनोकामना पूरा नहि करबह। हे दीवार बाबा, एकटा बेटा मांगलियै तोरा से, आओर किछो तऽ नहि मांगलियै। हे दीवार बाबा, एकटा बेटा हमरा तोहरा के देतै तै बेर में मांगबै। चलू। हे दीवार बाबा, हे माता भगवती, हे दी माता भगवती, हमर इच्छा तू पूरा करिया। हे माता भगवती, हम कहै छियै बाप तोरा हम कहि देलियौ, एहिठिना हम सिखा देलियै कि तू ओना जो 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 हम तोरा सिखा देने रहियै, हम घरे से तोरा सिखेलियै। तू बासिया ने उठना, किछो मांगबा अपना मन से मांगबा। हम बौक छियै जे नहीं नहीं बाबा। तोरा बेटी कथी लए चाही? हमरा बेटा रहतै तऽ दुईटा बेटा रहतै, शेर जकाँ रहतै। हम अरे बाप गो, अरे कहियो ना अपना दीदी के ये बहुत दीवा, बहुत दीवा, चल ओ बाप गो। तब ए बच्चा बड़ा बच्चा बाबा। जाइ छै। अब मनोकामना अगर सुनि लेलकै, हमरा नहि सुनलकै, बड़ा खसुआ हमर नहि सुनलकै। गो बाबा गो गो बाबा हाँ गो बाबा चल ना घर तोरा छोड़बो नहि यार, तोरा तू चल पहिले घर हमरा। अच्छा की बात छै बच्चा, की बात छै? तोरा के नीक से भगवान से प्रार्थना करी कि बाबा नहि? गोर लागै छै बाबा फेर से गो। हाँ जी बाबा। से मांगे ले बाबा, कहलियै एकटा हे भगवान हमरा एकटा बेटा दिए। ई भोजन खसुआ ओहिना कहै छै हमरा बेटी चाही, हमरा बेटी चाही। हम मांगे छै बेटा, ई मांगे छै बेटी। बाबा गो, बेटी जे घर के लक्ष्मी होइ छै ओहिना। खसुआ अच्छा, बड़ अच्छा, जेता, बड़ बेटा जेता। बेटी संगे भए जा, चौना भए जा तऽ मरबै ने भोजन खसुआ। हाँ? बकरी के लाइन लगा देबै, बकरी फैक्ट्री में से दूध लाबि के पिएबै। अरे बाप गो। ना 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 ना, अरे बच्चा नहीं, घर वाला के, घर वाला के तरह से व्यवहार नहीं करते। हाँ, कई कई अगर घर वाला ओकरो दिल दुखा गेल छै। कहलियै चुपचाप घर लाग, घर वाला घर वाली कतौ पूजा करऽ जाइ छै बाबा, हाँ, हाँ। तू सिखा दे एकरा। हाँ। तऽ घर वाली कुछ मन से मांगे छै तऽ घर वाला कहल हे भगवान जे हमर घर वाली मांगे छै से तू ओकरा पूरा कए दिह। इएह ने कहै छै। हाँ, हाँ। हम कहियै भगवान हमरा बेटा दिअ, ऐ क्या बेटा दिअ? जे हमरा बेटी चाही, हम बेटी के पढ़ा लिखा के हाँ, हाँ। बेटी के ई बनेबै ऊ बनेबै। अच्छा, बना सुनो। बना के बाबा गो। चल जब नहि रहब तऽ नहि हम रहबो नहि, तोरा बेटा हेतौ नहि बेटी हेतौ बदर खसुआ। रुक ना बाबा गो। हाँ। अखन नहि बुझा छै अकर हम बहु छियै। अरे अरे, की करू, ले ले ले, बर्दाश्त करो ले, की करबै, धैर्य रखा। अकरे बहिन छै, देखी तऽ एको बेर नहि उझट बात बजै, कते नीक से मीठ मीठ बजै छै। हमर बहिन के तू नीक कहै छी, हम खराब छियै। मारि देलकै हम बिना। खराब छियै। इधर सुन सुन, रह न। ए बच्चा सुन, की कहलकै जे तोरो के प्रणाम केलक तऽ मंदिर से कोनो आवाज केलियै एलो? हम सब चीज केलियै, एकदम पुकारलियै, मन से पुकारलियै, आहा। कहलियै हे भगवान हे दीवार बाबा आहा। एकटा बेटा दिह हमरा के। आहा। हम मांगे छलियै ता भोदर खसुआ ई फौती बा सरदुआ ओहि बीच में कहै छै हमरा तऽ बेटी दिह, कहि कऽ न कह गो बाबा एके बेर से भए जेतै तऽ मरबै न। से बुझि गेल, लेकिन आवाजो कुछ कहलकै एलै मंदिर से? हाँ आवाज एलै। हाँ। कहलकै कि ले बच्चा तोरा बेटी हेतौ कहि कऽ, हमरा छै आहा। बेटाके इच्छा। जय हो जय हो जय हो ब्रह्म बाबा, जय हो डिहबार बाबा। हे बच्चा घबराबे के नहीं चाही। है सुन, बेटी बेटी की बुझै छी? कहलकै ने लक्ष्मी शक्ति अवतार छी, से बुझलियै माँ भगवती बाबा गो। अवतार छै। बेटी के अचरा में, तोहर अचरा में भगवती के वास करै छी। ए ई इंजीनियर डॉक्टर मास्टर दुनियादारी केकरा पेट छै? तोरे पेट छै ने। तऽ ताहि दुआरे बेटी लक्ष्मी अवतार होइ छै। खुशी मना जे लक्ष्मी हमर घर आबि रहल। एते घर बढ़िया हेतै। अरे हर बीच से आनंद बाबा, ई आनंद सोचलियै बाबा शक्ति जे छियै। ई सोचलियै हम। हाँ। तऽ बेटी तऽ सबके भए जाइ छै आ बेटा तऽ ककरो ककरो होइ छै। ऊ इच्छा सर्वनास्ति सोचलियै देव इच्छा परम बल, जे भी कहि देलकै देवता भगवान वएह सत्य हेतै, ताहिके लेल घबराहट। सोचलियै कि जे बेटा बेटी तऽ आब कहुनो भए जेतै, बेटा पहिले भए जेतै ने तऽ बेटा कमाइयो के खिबै छै, बेटी तऽ लास्टमे हेतै तऽ कोनो बात नहि रहतै। हाँ लास्ट में बाबा मोबाइल नंबर छै, लास्ट में फर्स्ट में। ना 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 ना, ऊ प्रभु जी के कृपा। चल बला पहिले घर आइ तोरा हम आ ना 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 नून ना मरचाइ छीट के मारबो तोरा हम बर कथी। हमरा नून मिर्चाइ छीट। हाँ, जा। हे बेटा धैर्य के धारण करल। अरे होई है वही जो राम रुचि राखा, को करी तर्क बढ़ाव। बाबा गो, पहिला बार बेटी हेतै दोसर बेर बेटा मांगि लेबै, हेतै ना? हाँ तऽ बाबा नहीं पड़ते, लाइन खुल जतो अपने हेते रहते। ऐ हेते रहते, एक दर्जन हेतै। अरे दुईटा चारिटा हेतै ने बेटा। एकरा समझा दे। हाँ। घर वाला के घर वाला नहीं तो रखती। हाँ। हमर कन्या हमरा एना करै छै। अरे लोग बकले। की करतै? अरे बकले सुन, आ आ आ अच्छा चुप, ऐ तरह से सिखावे पर, लेकिन केना बढ़िया प्यार से बात करियो बेटा। बाबा बाबा बहुत नीक सम्मान भैया। हाँ प्यार से बुझल है। तोरा साल के मारे लगले। काना देबै ना काने तर चल। भोकर के पहिर के काट के भोकर छोड़ सब्र चल कर गेलै। बेटा, सब्र करो। आ आ आ आ ओकर बहिनो चले से कियन चले, अपना छोड़ देलकै, अपना दीदी संग चल गेलै। टका। नारायण नारायण नारायण।